करथिन अरदिया महादेव, अब घर बान्हब कहिया भवानी। शिव से करथिन अरदिया महादेव, अब घर बान्हब कहिया। हे भोला बाबा, कते तोहर पूजा पाठ करने रहिए, की सोचने रहिए कि शादी बियाह होते नीक घर मिलत, नीक बर मिलत, आ तब जाके कोन दुनिया देखा रहल छै, कोन जन्म के पाप है जे हमरा घर ला के जन्म में एहन दुख दे देला। नहीं चलल जाइ छै, नहीं फिरल जाइ छै, कि पता नहीं केना हम देवघर पहुँचबै। हे महादेव, हे भोला बाबा, दया करिए हे महादेव, हे भोला बाबा। बोल बम बोल बम घुसकी के घुसकी के केहन छै गे बहिन? बहुत नीक छै कि हमरो गला मिले दे ना गे। ले ले गे, ठीक छी ना गे? हम बहुत घुसकी, नीक छी। जहिया से तोर शादी भेलो तू तो अपना माय के आना जाना छोड़ देली। गे हमरा के कल याद करते बिजी रहे छै घर वाला। हाँ अरे उ बात नहीं छै, जाइ छै एक दिन दिन ला फेर चलि आबै छै, वहाँ रहि कऽ की करबै? आँ से सब कही तऽ। ए, काली अच्छा ई बता, ए, तोहर सबके घर ला कैसन छौ? गे घुसकी, हमर घर वाला हाँ। एते स्मार्ट छौ, एते सुंदर हमरा घर में शादी भेलो हा। हाँ। बुझी कि अरबों के मालिक है। सच? हाँ, जे हम हुनका कहै छियै से एक मरते पूरा कऽ दै छथिन, दोबारा हमरा बजै के जरूरतो नहीं पड़ै है। हमरो घर ला बोलते नी। ई हमर सहेली सब छै हमरा नैहर के। ई क्या हो गया घुसकी? घुसकी कतऽ से उठा के अरे भिखारी भीख के? मंगा। बना एकरा। अरे ते भीख मंगा में तू हाथ पकड़ ले छी? अरे भीख मंगा नहीं छै, ई हमर घर वाला छथिन। ई तोहर घर वाला? हाँ। आइ गे, ई तोहर घर वाला कम नजर आ रहल छौ, आ बच्चा ज्यादे लग रहल छौ। पागल छी तू सब। गे दाइ, गे दाइ, ई अपाहिज गोर टेर मुंह टेर। देखी आइ गे हम कहै छियौ। घुसकी, तोरा बढ़िया लड़का नहीं मिलतो रह जे ई नेंगरा टेंगरा से अपाहिज से बियाह कऽ लेले ह? आइ गे, लड़का के अच्छा नहीं पड़े छलै, एते सुंदर लड़की के लाइफ खराब भऽ गेलो ई नेंगरा टेंगरा से बियाह कऽ के। नहीं निपेसन नहीं पोतेसन, सुगर के गु। आय कहै छियौ ने सुन के बेसी नहीं बोल, न तऽ हमरा मुंह से कुछ न कुछ निकल जतौ। पहिले तऽ हमर घर नहीं बोल के एक घर वाला तो चांद के टुकड़ा छै, कहबी तो खराब लगतै हाँ, बेचारी के। हमरा लिए चांदे के टुकड़ा है, कहला में नहीं छै। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। हमरा लिए यह देवता है। तोहर सबके घर ला रुपया वाला पैसा वाला तो तोरा सबके का जतो, हमर घर ला जैसा नहीं वैसन हमरा का जतो। अरे देवता कम और गोबर के चोट ज्यादा नजर आबि रहल। कहै छियौ यहाँ पर से चलि जो। एहन घर वाला के साथ रहता है जिंदगी खराब कर लेलकै। अरे बोल हमहूँ बम। सब चलै हमहूँ सब चलै बोल छियौ। बम। बोल बम। बोल बम। बोल बम। उठ ना, उठ ना ये। जरूर किया दांत पाबै छियै? सुटी करके हमरा घर लाके उठाना। अरे हम कला तोरा घर वाला के उठैबो? आँय, अखन जे अच्छा बात कहलियो तोरा तऽ करवाहट लगलो हँ, ताहि दुआरे हम सब जा रहल छी। चल। एकरा चक्कर में रहबी ना तो कहियो नहीं पर पहुंचबो बाबा धाम। चल चल छोड़ चल, अपना सब बैठ ना, कुछो कर हमरा। उठ बम। बोल बम। हे महादेव, दया कर। अइया बम पे। काका, अहाँके लाख लाख शुक्रिया जे हमर घर लाके उठा देली नीचा से। चलू। बोल बम। बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। हेलो, कहलिए कि काल्हि खुना रात में जाके वीडियो कॉलिंग केने छलो, किया नहि उठलियै अहाँ? हाँ, कहलिए कि हमर घर वाला नहि छै हमरा साथे, हम जाइ छी बाबा धाम। तहियो एक बार के कहली हमरा जे हम चलू, जाके दुनू गोरा हुआँ पे बाबा के जल चढ़ा देतियै रा। गे तू तऽ युग में भूर करै छै। आँय बुझी तऽ एते कहीं बात केलक, जखनी से तू बैठले तखनी से भतारे से बात करै छै। हाँ, दुनू हमरा गोटा तऽ दाइ भूख लागल, हम तऽ आम खा रहल छी। खो ना गे, खा खा के मोटा थे नहीं तो। अच्छा ठीक छै, हम कनी आराम करै छी, अहाँ से बाद में बात करू की। बोल बम। हाँ राखू। बोल बम। बोला कमरिया बोल बम। बोला कमरिया बोल गे बम। घुसकी, गे घुसकी, की हो गया? कहलियो कि बैठ ना, बैठ ना, आम खा लिअ। कनी आराम कर लेना। पूछै छियै, कहलियै आराम करबै? नहीं, अगर नहीं कुछ करब, चलू। चलू। बाबा हम अहाँ सब आराम नहि करबै? नहीं, हम आराम आराम से दोनों प्राणी आगे बढ़े। ठीक छै, हम तब हम कनि आराम कऽ लै छी कनि। आराम कर लेना। नहीं। ई नेंगरा टेंगरा के साथे कखनी तक पहुंचबे बाबा धाम? आय। देखी हमर घरला जैसन है वैसन हमरा लिए देवता है। हमारा घरला के बारे में एना नहीं बोले कर जा जी। चल ठीक छै बाबा, आराम से जा बम। ठीक है तब बैठ। ए, दांत बाप के, हाँ, बम। ए, इतना दांत बोल रहा है, ए, कको देख के हंस रहा है। अब जाते हैं धाम देखू करने के बम, लिए। जेकरा जैसन देखबे ओनाही न कहबै गे गुड्डी। अरे हंसी तो हमको आपको भी देखते आता है कि आप भी देखिए, एगो बहू देखिए। नहीं है, आप भी बनता ही तो है। यह सब द्वारे जाते हैं बोल बम लेके। पता हो है, कि संस्कार एक नहीं है। समय जे छलौ आ हम सब जे कुमार बार छलियो तऽ हमरा की कहै तोरा, ए हम हे कोनो भगवान, हे कुमार देखा। छौड़ा से बियाह करबै। अरे अब बाप जाता रे, है, बढ़िया लड़का से बियाह करबै। आइ देखली करम के नतीजा, जैसन करनी वैसन भरनी। आ पाहिज घर वाला के लेके झेल रहल है। गे हमरा आर के कहत कहै छलो गे, की मालूम तोरा कि हम घर वाला मिलतो नहीं मिलतो, हमरा कते कहै छलो बियाह से पहिले। अब देखिए अपन के ना घर वाला के लेके भो गए नंगरा टंगरा के। भले अपना सब खा लेली, आ कनी देर आराम कऽ लै छी, तकर बाद निकलब एतऽ से। की ई बम सब केहन छै से नहि कही, जे विकलांग के न मदद करतै तऽ पुण्य की कमेतै। बोल बम, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। ना चाही सोना या चानी हो, हो ना चाही महल अटारी, एक नजर तकियौ महादेव, एक नजर तकियौ महादेव, पिया जी के दियौ वरदान, एक नजर तकियौ महादेव। आह, या या ठीक छियै ने? आह, गे माय, गे माय, गे, पानि, पानी, पानि, पानी पीबै। पानि। हे महादेव, झोरा तऽ मोते बिसरि गेल। हे भगवान, हे महादेव, कोन परीक्षा ले रहल छ हमरा घरला के? ठीक कर दे हे महादेव, हे भोला बाबा, हम तेरा दूरा आबे जल चढ़ावे ला। ये ये उठू ना, उठू ना। यो पानि लाउ ने, पानि कोन सुखाय। ठीक है, आ एते पर हमरा बुझ पड़े कि उन्हें सुर के सामने मिलल छले, हम ओते बोतल छोड़ के चले। हे महादेव, केना माँ के छोड़ के जाओ, कोई हेबो नहीं करे, की करिए? लाउ ने या पानि लाउ ने। आ, हम आबै छी, आबै छी, हम झोरा ले ले। एते पर रहू। हे महादेव, हे भोला बाबा, तू हमरा घर ला के रक्षा करिए। हम आबै छी, एते पर रहू। बाबा, ओ भोला बाबा, कहने कतू बदला ने तऽ हमरा से, हाँ, भगवान, ओ भोला बाबा, हमरा ठीक कर दे ताकि हम हर साल तोरा द्वार पर एबो कांवर लऽ के जल चढ़बै लए। ओ बाबा महादेव, ए महादेव। बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल कमरिया बोल बम, बोल बम, बम। हाँ हाँ बम, ओ बम, उम्हर कतऽ जाइ छियै? इम्हर उ उ सामने छलै लेडीज सब बैठल। हाँ। ओकरे ठान जाइ छियै। तऽ आगे ने जेबै बम कि पिछैया जाइ छियै बम? अरे हमर झोरा ओकरे ठान छूटि गेलै ने। ओ झोरा छूटि गेलै हाँ, बम। हम जाइ छी। अच्छा, घर वाला कतऽ ये? हमर घर ला बेहोश हो गेलै। बेहोश भऽ गेल? ओ पानि मांग रहल छै ने, आ उ झोरे में बोतल है। हम तऽ जाइ छी। हमहूँ चलू? नहीं नहीं, अहाँ जाउ ने, हमरा घर ला के देखबै। ठीक छै। बोल बम, बोल बम। गे गुड्डी, कहलियो कि आब हमरा से चलल नहीं जाय हो, अब हमरा बस के बात नहीं हो कि चलियो। हमहूँ तऽ हकम गेलियो चलत चलत। थकि गेलियो। पिए देख। गे दाय, गे दाय। गर्मी अथे छै, तोरा की कहियो, गर्मी में आदमी केना चलतै, कत्ता जेतै? उ सब कहाँ चलि गेलै? जतऽ छलै ओतऽ तऽ मिलबो नहि करे। देखै छियै आगे बढ़ि कऽ। हाँ, गे गे नरसु की, गे गे, हमर झोरा दे, झोरा दे, झोरा। ओ खुशकी तू, अरे तोरा झो तोहर झोरा? हाँ, हमरे झोरा तोरा तोरा छूटि गे गेल। दाय, गे दाय, हम तऽ बुझलियै कि उ बम के है, ताहि दुआरे हम ले ले चलि एलियै। हमरा जाय दे। कहलियो घुसकी, अरे हमर बात तऽ सुन यार। अरे तू कोन बिना बात? मतलब के परेशान छै। कहलियो घुसकी, हाँ। एहन जिंदगी कब तक जियत रहबे? आँय बता तऽ, जे पति तोरा सुख नहीं दे रहल हो, ओकरा पीछे तू अपन जिंदगी किया बर्बाद कर देख रहल छै? नसुर के, हम तोहर पर बात नहीं सुने ला चाहै छियौ। हमर घर ला बेहोश है, हम अपना घर ला। अरे हमर बात तो सुन। कहलियो कि हमर घर वाला के दोस्त है, ओकर पत्नी मर चुकल है, अगर तू चाहबी तऽ हम ओकरा से शादी करा देबो आ तोर घर नीक जकाँ बचि जेतौ आ तू हमरा सब नाहित भऽ जेबी, आजादी जिंदगी जीबे। अरे ओ घर हमरा वाला के कोई पीछे जरूरत किया नहीं जिंदगी गेलै बर्बाद कर रहल छै? बियाह सुनै छी केकरो समझाना मतलब भैंस के आगे बिन बजाना ओकरे सही बात कहली गे। वही तऽ। हम सोचलिए कि से हमर घर वाला के दोस्त है, ओकरा से शादी बियाह करा देबै। तोरा आ कते कोन अच्छा जरूरी जिंदगी छौ? एकरो भऽ नहीं जेतै। बोल, केकरो ना नीक बात नहीं दिमाग में सही घुसाइ बात छौ, कहली। रहै दू, नेंगरा के भलाई लेके के जिंदगी दुनिया केना नहीं तू है, बिताए? ओकरा से हमरा कोन लेना देना है। चल अब अपना से उठ, चल तो बहुत देर भऽ जेतौ। चलै छी अब। चल अपना से निकल। हम आनंदे रहबैयो बम भोला के दरबार, हम आनंदे रहबैयो। पहिले मांगै छी आना धन लक्ष्मी, दोसरे मांगै छी पुत्र, तेसरे मांगै छी निर्मल काया, तेसरे मांगै छी निर्मल काया, चारि मांगै छी रूप, हम आनंदे रहबैयो। अहाँ ठीक हो गेलियै? आब ठीक नहि हेतै? की- भोला बाबा के कृपा से केना ने ठीक हेतै से कहू। सही बात कहैया। देखियौ ने, हम ठीक भऽ गेलहुँ, आब हम बढ़िआँ से चलि सकै छी। देखै छियै आब, देखियौ देखियौ, हमर सब किछु काज करे लगल, हमर पैरो काज करे लगलै, हमर हाथो काज करे गे लगलै, माय, गे माय। हमर मुँहो काज करे लगलै। हे देखियौ भगवान। आब सुंदर से हम बैठो हे सकै भोला छी। बाबा, अहाँ रक्षा करी, हमर घरला ठीक हो गेल, हमर घरला बहुत नीक हो गेल। की बताबू अहाँके, अहाँ तऽ चलि गेलियै झोरा और पानि आनै लए, लेकिन एतऽ पता नहि अचानक जेना लागल कि हमर प्यास सब सबटा हमर बुझा गेल। हाँ, जेना लगल कि साक्षात हमरा महादेव देह सहलाबैया। हाँ, जखन ते एना के देह सहलेलक तखन ते एकदम जेना लगल कि अब सब किछु काज करे लगल, उठि के खड़ा भऽ गेलहुँ एकाएक। तोर घर वाला ठीक हो गेला? हमर घर वाला ठीक हो गेला, सब महादेव के कृपा है, सब भोला बाबा के कृपा है। हे भोला बाबा, चिन्हते अपन कृपा बनेने रहिए हमरा घर पर। का कामर आब चलू, आब कोई नहि दुसि सकैया अहाँके। बड़ा लोक सब ताना मारै छल ने अहाँके, आ ई दुनू तऽ अक्सर ताना मारै छल ने। अरे अरे ताना धर्म करम करे ला जाइ छी, कम से कम एना ककरो बेइज्जती नहि करियौ। बेइज्जती करे से की हैत? ओहिसे अपने पड़ि जायत। कहने छै लोक दोसरा के दूसै है कन अपने भऽ जाइ छै। कर भला तो हो भला। आइ जे दोसरके भला केने रहबै तऽ अहूँके भलाइए हैत, आ दोसरके बुराइ करबै तऽ अहूँके बुराइए अहूँके साथ हैत। अरे चलू, कोन मुरुख आदमी के समझबै छी? कहली कि जीजाजी माफ कऽ दिअ हमरा। कहलियो हमरा से गलती भऽ गेल, हमरा घुसकी। के माफ कर दे। कहलियो कि हम बहुत बड़ा गलती कऽ देलियो कि तोरा पर हंसलियो, तोरा दुसलियो। अरे भला है बुरा है, जैसनो पति रहे ना, पति पति होई है। देख निरसुरकी, हमरा से माफी नहीं मांग, हमरा घर वाला से माफी मांग, उहे तोरा सबके माफ करथू। जीजाजी कहलो कि जीजाजी हमरा से गलती भऽ गेल, देखू। अरे माफ कऽ दिअ हमरा आरके अरे माफ हम कऽ कहल दियौ। में आके हम बहुत बड़ा गलती कऽ देलहुँ अरे कि देख- अहाँके दुसली नंगरा कहली, अहाँके अपाहिज कहली, लेकिन हमरा ई सब बात नहीं बोलबाके चाही। अरे बाबा नगरिया जाइ छलियै हँ, केकरो दूसे से केकरो कहे से कोनो फायदा है? अरे भगवान तऽ भोला बाबा सबके देखै छथिन। निरसुरकी चल, कोई बात नहीं, सब कोई हिल मिल के बाबा सब गोरा धाम। बाबा धाम जाइ छी। हाँ। अखन केकरो से कोई माफी नहीं मांगि सकै छी। चलू आराम से एकदम झूमैत गाबैत बाबा के दरबार पहुंचू। सही बात कहलियै। हाँ। जीजाजी, ए बात पर नारा लगैयौ जीजाजी। बोल बम बोल बम, बोले कमरिया बोल बम बोल बम बोल बम, बोले कमरिया बोल बम बोल बम बोल बम, बसहा वाले, करेंगे, त्रिशूल वाले, करेंगे, डमरू वाले, करेंगे, बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अगर एहि तरहके व्यक्ति अहूँ सबके बम में मिलैया तऽ कखनो ओकरा देख के मजाक नहि उड़ाबी, कखनो ओकरा देख के हंसी नहि। आँय, अरे नहि जाने महादेव कखन केकरा दिस ताकि देथुन, के देखलकै हन? आँय, आइ देखियौ अपाहिज छलियै, कते मजाक हमरा कनियाके उड़बै छलै सब। आँय, से ई अपाहिजके कतऽ लऽ जा रहल छी? आइ देखियौ महादेवके कृपा से, आइ महादेवके चमत्कार से आइ हम कते तंदुरुस्त भऽ गेली, कते ठीक भऽ गेली। आँय, ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब। जाइ छी अहाँ बाबा दरबार तऽ सच्चा मन से सच्चा तन से पूजा पाठ हुनकर करू, हुनका पर ध्यान दियौ आ केकरो देख के मजाक नहि उड़ाबी।